हमर नाम शोभा झा अछि। हम ई चैनल पर कथा सब आनैत रहै छी। अहाँ सब ई चैनल के सब्सक्राइब कऽ सकै छी। आइ के कथा अछि जे एक आदमी एकटा किसान छलथि हेँ आओर हुनका छओटा बेटा छलनि हेँ आ ओ अपन केहन संस्कार देने छलखिन हेँ छओ बेटाके ओहि आधार पर कथा अछि। तऽ पहिल हुनकर जे पैघ बेटा छलखिन हेँ तऽ हुनको बियाह भऽ गेलनि। दोसरो बेटाके बियाह भऽ गेलनि, तेसरो बेटाके बियाह भऽ गेलनि, चौथो बेटाके बियाह भऽ गेलनि, छठमो बेटाके बियाह भऽ गेलनि। अहिना करिते करिते सभ बेटाके बियाह भऽ गेलनि। छोटका बेटा जे छलखिन हेँ तऽ हुनकर बियाह नहि भेल छलनि हेँ। हुनकासँ सभ घरके खूब काज ताज करबैत रहै छलखिन हेँ। सभ अपन बढ़िआँ बढ़िआँ पैसा कमाइ छलैए, मगर छोटका बेटा ओतेक बढ़िआँ पैसा नहि कमाइत रहै छलखिन हेँ। तऽ सभ हुनका कहै छलनि जे केहन ई अछि जे पैसा नहि कमाइए, ई नहि करैए, ओ नहि, खाली घरेके काज करैत रहै छलखिन हेँ। तऽ एहि प्रकारसँ सभ कहै छलखिन हेँ कि हिनका कमाइके लेल बाहर जाय दियौ तऽ पैसा अनतै। तऽ होइत होइत ओ अपन कनि लकड़ी काटि कऽ अनै छलखिन हेँ, कनि घरमे खाना बनबै छलखिन हेँ, किछो किछो करैत रहै छलखिन हेँ। एहिना करैत करैत हुनका बियाह करा देलकनि सभगोटा मिलि कऽ। जहन बियाह करा देलकनि ताहिके बाद ओ अपन कहलखिन जे आब हम कमाइके लेल बाहर जायब। तऽ हुनकर माय नहि जाय देलकनि, नहि एतहिए रह, सभ भाय तऽ कमाइते छौ, तू कनि कमो कमेबे तऽ की भऽ गेलै। तऽ कहलखिन नहि नहि, देखै छिही भैयासँ बात कहैए, भौजीसँ बात कहैए, हम बाहर जाइ छी कमाइ लए। हुनकर पत्नियो कहलखिन किछु दिन रहि जाउ। हुनकर पत्नी सीधा छलखिन हेँ, छोटका बेटा जे छलखिन हेँ। तऽ तऽ कहलखिन कि ठीक छै। जहन रहलखिन तऽ देखलखिन जे बड़का भाय सब, हुनकर बड़का भौजी सब जे छलखिन हेँ, सबके बढ़िआँ खाना पीना भेटै छलै, बढ़िआँ साड़ी सब भेटै छलै, बढ़िआँसँ भेटै छलै। ई जे ओतेक नहि बढ़िआँसँ कमाइ छलखिन हेँ तऽ हिनका जे पैघ भाय सब खाना छोड़ि दै छलै तऽ उएह खानामे सचार लगा कऽ हुनकर भौजी सब ओ कनि तरकारी छोड़ि देलक, ओ कनि एतेक तरकारी उठा लेलहुँ, सब्जी एगो तरकारी साँठि देलहुँ, फेर भुजिया उठा लेलहुँ एगो थारी, सबके झूठा झूठावला जतेक खाना रहै छलै साँठि देलहुँ, रोटी लऽ लेलहुँ, ओ थारीमे साँठि कऽ छोटका बेटाके परसि देल जाइ छलैए। तऽ छोटका बेटा नहि बुझै छलखिन हेँ। तऽ ई चीज हिनकर घरवाली देखलखिन एक दिना, पत्नी कहलखिन कि अहाँके तऽ झूठा खुआबैत हइ। हमरा झूठा किया खुआएत? हमरा से बड़ मानैए बड़की भौजी, बड़का भैया सब बड़ मानैए। नहि, सच्चे कहै छी, अहाँके झूठा खुआ रहल छै। तऽ नहि विश्वास भेलै। तहन एक दिना हुनका देखेलकै, देखियौ तऽ खिड़कीसँ देखलखिन, जहन सब भाय सब खा लै छलै हँ तखने लास्टमे छोटका बेटाके भेटै छलैए खाना। तऽ सब एते छोड़ि देलक, एते छोड़ि देलक, एते छोड़ि, सबके सचार लगा लेलहुँ, एगो थारीमे कऽ देलहुँ। एनाहे करैत करैतमे फेर ओ थारी उठेलहुँ, हुनका छोटका बेटाके दऽ जाय। तखन ओ छोटका बेटा जहन खेलखिन, हुनका लग थारी एलै तऽ अपन मायके कहलखिन, आगे माय, से भैया सब जहन सब खाना खा लै छौ तखन तू हमरा छोड़लाहा खाना दै छै एहिमेसँ। कहलखिन हुनकर माय, बौआ हम की करू, हमरा तऽ अपने बेबस छी, जे हमरा दैया खाय लए से हम खा रहल छी, हम की कहू, हमरा किछु नहि समझमे आबैए। तऽ कहलखिन हुनका बड्ड मोनमे दुःख लगलनि, हम घरके लेल एतेक केलहुँ, एतेक सब किछु केलहुँ आ हमरा बड़का भाय एको रत्ती कदर नहि करै छथि। तहन कहलखिन जे अपन मायके जे हम बाहरे चलि जाइ छी कमाइ लए, देश चौरी परदेश भीख बराबर होइए, परदेशमे तऽ हमरा केओ नहि देखै लए आयत, हम भीखे माँगब। तऽ ओ अपन पत्नीसँ पुछलखिन। पत्नी कहलखिन हँ, अहाँ जाउ, कोनो बात नहि छै। तऽ हुनकर पत्नी भेज देलखिन बाहर कमाइके लेल परदेशमे। तऽ ओ चलि गेलथि। ताहिके बाद हिनका पत्नीके आओर सब दुःख देबऽ लगलनि। आब जे ओ लकड़ी कटै छलखिन हेँ तऽ हिनकर पत्नीके हिस्सामे आबि गेलनि, तोहर घरवला नहि छौ तऽ की, तू ही लकड़ी काटि कऽ अनबे। वनसँ उएह लकड़ी काटि कऽ अनै छलथि हेँ, फेर खाना बनबै छलथि हेँ, सभकिछु खाना बना कऽ सभके ओछाइन बिछाइन कऽ कऽ, बर्तन चूल्हा चौका कऽ कऽ, सभकिछु कऽ कऽ। आ जहन ओ खाना बना लै छलखिन हेँ, सभकिछु कऽ लै छलखिन हेँ, फेर जाइ छलखिन हेँ लकड़ी काटय लए आ लकड़ी काटि कऽ अबै छलखिन हेँ तऽ कहै छलखिन हमरा भूख लागल अछि, हमरा खाना दिअ। तऽ हुनका लए एकटा नारियलके खोप्पी रखल गेल छलै। कहै छलै कि नारियलके खप्पामे अथी पानि दै छलखिन हेँ आ एगो ढाकन छलै, ओहिमे रोटी जकाँ छलै, सूखी की रोटी दो, नारियल के ढक्कन में पानी दो। तऽ हुनकर घरवाली खाना मांगै छलखिन हेँ दरवाजा पर मे, तऽ हुनकर दियादनी सब आबि कऽ हुनका दऽ दै छलनि हेँ जे नारियल के खप्पामे पानि आ दूटा सूखी रोटी दऽ दै छलखिन हेँ आनि कऽ। एनाही कऽ कऽ होइ छलै। तऽ एक दिन हुनकर पत्नीके बड़ा अथी भेलनि, देखू हम कतेक कष्ट काटै छी, हमर घरवला गेलथि बाहर पैसा कमाइके लेल, ओहो हमरा बिसरि गेलथि। हुनकर घरवला जहन बाहर गेलखिन पैसा कमाइके लेल तऽ ओ एकटा जोहरी लगमे काम करै छलखिन हेँ, हीरा घसाइ लगमे काज करै छलखिन हेँ। तऽ हुनका बहुत पैसा आमद भेलनि, सभ किछु भेलनि, लेकिन ओ काजमे एकदम बिजी भऽ गेल छलखिन हेँ। खाली काज करैत रहै छलखिन हेँ आ पैसा कमाइ छलखिन हेँ। हुनका घरके कोनो यादे नहि छलनि हेँ, एकदम याददाश्त हुनका खतम भऽ गेल छलनि। खाली पैसा कमायके छै, बहुत सारा पैसा कमेलथि। तहन हुनकर पत्नी जे छलखिन हेँ संतोषी, से अपन भगवानसँ कहलखिन कि हे भगवान, हम कोन पाप केलहुँ, कतेक पाप केलहुँ जे अहाँ हमरा एतेक सजा दऽ रहल छी? तहन फेर ओ भगवानके बहुत प्रार्थना केलखिन, गोहरेलखिन। तहन भगवान हुनका यादाश्त पड़ेलखिन जे अहाँ जे एतऽ काज करै छी आ एतऽ पैसा कमेलहुँ हेँ, अहाँ घर परमे कहिया जेबै? से अहाँके पत्नी याद करै छथि, से अहाँ सपनामे। तहन सपनामे देखलखिन, तहन हुनका याद पड़लनि। हुनकर पत्नीके बहुत सारा दुःख दैत छलनि हेँ आ हुनका सपनामे सभटा फेर आबि गेलनि, याददाश्त हुनकर आबि गेलनि। ओ अपन मालिक लगमे गेलथि। हम मालिकके कहलखिन कि सर, से हमरा कनि गाम जेबाक अछि, हमरा पत्नी छथि, हमरा बहुत याद करै छथि, हम सपनामे देखलहुँ हेँ आओर हम गाम जायब, तऽ हम आब गामपर सँ अपन पत्नियोके लेने आयब, एतहिए रहती आ हम फेर काज करब, हमरा छुट्टी दिअ। तऽ हुनकर मालिक कहलखिन, ठीक छै, अहाँ जाउ। तऽ जतेक पैसा कमेने छलखिन, हुनका बहुत सारा सोना चाँदी भेटलनि, कपड़ा लत्ता भेटलनि। ओ गाम एलथि लऽ कऽ, तऽ देखलखिन जे जाइ छी तऽ हमर पत्नी खूब खुश हैत, मगर ओ अपन पत्नीके चिन्हिए नहि पेलखिन। जाइते देरी ओ फेर हुनकर पत्नी सीढ़ी परमे अपन एलखिन, नारियलके खोपड़ीमे पानी दो, भूसे की रोटी दो, सूखी की रोटी दो, एना कऽ कऽ। हुनका भेलनि कि केओ छै भिखमङ्गी। तखन फेर ओ अन्दर गेलथि, तऽ हुनका केओ अथी भैया भौजी सब जे छलखिन हेँ, कहलखिन जे देवर जी आबि गेलथि, देवर जी आबि गेलथि। सब खूब खुश से, बाप रे, हिनकर पहनावा कते सुन्दर छै, सब सामान अनने हैत। ओ सब तऽ लेबै लए एकदम तैयार छलथि जे ई सामान हमही लऽ ली। घरवालीके तकलखिन, हुनकर घरवाली भेटबे नहि करै छलनि हेँ। तहन कहलखिन, हमर कतऽ छथि पत्नी? तऽ संतोषी। तहन कहलखिन कि आबि रहल छथि। ताबतमे ओ माथा परमे लकड़ीके बोझा ढोइत सीढ़ी परमे राखि देलखिन। कहलखिन कि नारियलके खोपड़ीमे पानी दो, भूसे की रोटी दो, सूखी की रोटी दो, आ मङ्गै छलखिन। हुनका भेलनि केओ माँगऽवला छै, भीख मङ्गनी, भीख माँगि रहल अछि। तऽ कहलखिन कि भाभी, भौजी, से देखियौ, केओ माँगि रहल अछि। तऽ ओसभ नहि बजलखिन जे हिनके पत्नी छनि, हिनके अथी छै। ओ तऽ हुनकर पत्नी चिन्ह गेलनि। तऽ ओ कहलखिन कि आबि गेलहुँ प्रभु, आबि गेलहुँ स्वामी, हम अहाँके बहुत इन्तजार करै छलहुँ हेँ जे अहाँ कहिया आयब, कहिया। तऽ ओ कहै छथिन, के छी? आ तऽ हमही तऽ अहाँके पत्नी छी, हमही तऽ अर्धांगिनी छी, अहाँ बिसरि गेलहुँ हमरा? हुनका बहुत कनाइ छुटलनि बहुत जे हमर पत्नीके ईसभ एतेक दुर्दशा कऽ देने अछि। हम जे बाहर नहि जैतहुँ तहन तऽ फेर से हमरो दुर्दशा कऽ दैते। तऽ ओ अनने छलखिन हेँ सभ भाउजी लए, सभ भैया लए कपड़ा लत्ता गहना सभ, ककरो नहि देलखिन। पहिले ओ अपन घरवालीके नहबेलखिन सुनबेलखिन, तैयार केलखिन, कहलखिन, चलू हमरा सङ्गे, अहाँके आब एतऽ ककरोसँ कोनो चीज नहि माँगऽके काज। तहन हुनकर घरवाली कहलखिन कि हम केना चलि जायब अहाँ सङ्गे? माँओ छथिन, से माय जे छथि, फेर ई कतऽ रहथिन? तहन कहलखिन कि नहि, हम नहि जायब। तहन फेर भगवानके पूजा केलथि। भगवानके पूजामे फेर हुनकर भैया भाभी विघ्न डालि देलखिन। तहन फेर ओ सब किछु उल्टा पुल्टा भऽ गेलै। ताहिके बाद फेर कहलखिन कि हे भगवान, एतेक किछु ठीक केलहुँ तऽ आब हमर भैया भाभी सबके मोन ठीक करू, मति ठीक करू, जे इहो सब ठीक भऽ जायत, सद्बुद्धि दियौ। तहन भगवानसँ प्रार्थना कऽ कऽ भैया भाभीके लेल, तहन भैयो भाभीके सद्बुद्धि ठीक भऽ गेलै। तहन सब पूजा करऽ लगलै, तऽ इहो पूजा करऽ लगलै। तहन हिनका घरमे धन धान्य समृद्धि भऽ गेलनि आओर ई जते सोना चाँदी अनने छलथि हेँ, सभटा ई अपन पत्नी अर्धांगिनीके दऽ देलखिन। भगवान हुनको सबके बुद्धि ठीक कऽ देलखिन, ओहो सब ठीक कऽ देलथि। ई कथाके हम एतहिए समाप्ति करै छी। ई कथासँ हमरा इएह सीख भेटल जे बुद्धि अगर खराब रहै छै तऽ आयलो लक्ष्मी चलि जायत आ बुद्धि अगर नीक रहत तऽ गेलो लक्ष्मी आबि जाइए। जय मिथिला, जय मैथिली। ई चैनल पर एनाहिए पुरान कथा और बहुत सारा सीख देबऽ वाला कथा और मनोरंजन कथा एवं भगवानो के कथा आयत। तऽ अहाँ सब एहने कथा सुनक खातिर मैथिली में सब्सक्राइब कऽ सके छियै। जय मिथिला, जय मैथिली।